चाउर तऽ फटकलियै बौआ रे बौआ कथी शशि रौ कथी कतऽ रहै छी रौ तू खेलै छलियै ने आ सुन न पापा छौ दलान घरमे जो ओकरा पुछिए है जे भात खेबही कि रोटी खेबही जो तऽ हेतै पुछिए ह की कहै छौ ओ तऽ एकटा रोटी तऽ कहियो खाइ नहि छै तैयो मन खराब छै अखनी तऽ पुछतै ने जे भात खेतै कि रोटी आ रोटी तऽ तेना मुँहमे गड़ै छै कि ठोंठेमे लसकि जाइ छै एगो माय गो गो जल्दी नजर लगल छै। आगे भागा आगे भागा पापा भात खेबी की रोटी आँय तेजी रे भात खेबी की रोटी कह ना टांग बचाड़ कनिया भात खेबी की रोटी कह ना ए टांग बचाड़ ने पेना दुश्मन रे कते हर जोतलियै या ठही एवरी दाबी जे हमरा लए कर चलि जाय के कहलको बाटे रोटी कभी के भात मम्मी कहे तब ता भात प्याज मरचाई के चटनी आ ओहि पर घी के छीटा मारि देला आ एक मुट्ठी नेने आबे बेटा जाओ माँ के कहे नेने आबे ला। मम्मी मम्मी कथी भेलो कथी हल्ला करै छी कल को भात खेओ भात खेबो से कहलका हाँ आ रोटी नहि खेता नहि। हम बुझाइ छलियै जे ओ भात नहि खेतै रोटी खेतै अथी रोटी नहि खेतै भाते खेतै बुझली ने ओकरा रोटी कहियो आइ तलक धँसल छै कहियो भीतरी गेल छै जे आइ खेतै ओ रोटी ओकरा चल तऽ ओकरा बियाज जे पकड़न छै से हम ओकरा बियाज छोड़ा दै छियै एके दाबिमे ले आ तऽ चल तऽ यै सुनै छियै ओ उठा ने देखै छी अखन तो देह कते गरम छै वाह। उठू तऽ उठू ओ नीक से बैठू ने एक दिन दू दिन लोक के जर लगै छै तऽ देह तोड़ि दै छै आ ई एखन हफ्ता के जर लागल छै बैठ ना बैठ बौआ तऽ या बैठ बैठ भात भाते खेबै रोटी नहि खेबै ओ बाप आँय गए रोटी तीत लगैया गए रोटिए अहाँके तीत लगैया हाँ। कि मुँह तीत लगैया ने रोटी रोटी ये रोटी खेबै तऽ मन नीक हैत बुझलियै ने भात खेने से कहू मन नीक हेतै असगरे घरमे तबाह छियै काम करैत करैत भैंस के कुट्टी सानी अंगना घर चूल्ही चौका बाध बन सब हमरा करऽ पड़ैया असगरे करैत करैत मरल जाइ छियै खाइके नहि कि ठेकान रहै छै नहि कोनो एक सुतैके ठेकान नहि किछोके ठेकान छै हमर कहलियो तोरा एबरी दाबी के ट्रैक्टर से जोतेले तऽ हमरा तू भरि खेती हर जोतेला गए देह कुहैया एकरा जे कहलिए अरे टांग पर चढ़ दे 2 मिनट चढ़ले आ भागि गेलै फेर नहि चढ़ि देलियै चढ़ लिखै छै जो अहीं पठा देलियै ने यार समाज लाग रोटी खेबी की भात ओ बाप आ ओ जे गेलियै एकटा सुखला जाँच रिपोर्ट लै लए तऽ अखनी तऽ ओ रिपोर्टे लैए यै केहन गेलियै बस भेटतै तब ने एतै घोड़ा गाड़ी अपन छै कहै छै हैया आइ काल्हि तऽ मिनटेमे लोक कतऽसँ कतऽ पुगि जाइ छै किछो भऽ ने जाय की देखै छी एखन तो नहि बोखार एकर कम होइ छै कपारो दुखाइए यै बाबा सुतऽ दे हमरा सुतऽ दे भैया गो रामलाल भैया हाँ की कहलको डॉक्टर रे भौजी हँ डॉक्टर तऽ कहलकै जे भैया के नहि कहू लेकिन आब नहि कहबै तऽ सेहो नहि बंद कथी भेलै से ये भैया के जे छै ने से डायबिटीज भए गेलै ककरा कहै छै डायबिटीज रे अखनी धरि ओहो नहि बुझै कहै छै चिनिया बेमारी क, चिनिया बेमारी भए गेलौ तोरा। हमरा? हँ, चीनी बेमारी जकरा कहै छै। बाप रे, तब तऽ आब चिनियो ने कीनऽ पड़तै। ए, देखियौ केना बजै छै भौजी। हे, ओकरा नहि कहै छै। ओ चिनिया बेमारी जे होइ छै ने, टेंशन चिंता से होइ छै। लोग बेसी टेंशन करै छै ने, तैसे होइ छै। चीनी खेला से नहि होइ छै। हम कहाँ कहियो टेंशन केलिए ये? टेंशन केलिए तब ने ओते कऽ के आँखि तर चलि गेलियै, मुँह कान कारी भऽ गेलियै। अच्छा, एकटा बात कहतऽ, पेशाब जे करै छी तऽ ओहिपर चुट्टी लगै छौ ने? डॉक्टर सेहो कहलकै। हँ, तऽ चिनिया बेमारी मे हेबे करै छै। आ रोटिए खाय लए कहने हेतै, भात खाय लए? रोटिए कहबे कहलकै, भात तऽ छोड़िए दह। अरे, पेशाब कए कऽ आबै छै टॉयलेट में, चुटिए चुटी करिया चुटी देखा पड़ै छै। दस की करिएटा चुटी रहै छै? हँ, लड़ैत डॉक्टर रहै रिपोर्ट छै। तोरा खराब कहतै? नीक बात कहनो छै डॉक्टर। चुट्टी के खोता टॉयलेट में कतऽ से चलि एलै? ओ मीठ अथी सुगंध से आबैत हेतै। जकरा चिनिया बीमारी होइ छै ने भैया, गडबल। आराम ना भैया, आलू साफे नहीं खाया, आलूओ कल को छोड़ देला। और कथी कथी? तोरा जे छै से रोटी जे छै ने से कहल के खाय ले, बुझलो? भात तात नहीं खाय। वाह। भात साफे कहबे नहि करलकै खाय ले। आ जकर जा टाइम खेतै ता टाइम रोटिए। हाँ, रोटिए खेते। आब बुझलियै, एते दिन संकल्प गडबल। यहाँ टेंशन कान्ना किया से करै नहि छियै? हेतौ यहाँ भैया। टेंशन नहि करू ने। कहियो ना तलिक रोटी खेली। ए, तो छोड़ा ल कान भी दे दे, की कहते बच्चो कान ये। नाम। केना का रोटी खेबै गे? तो केना खाइ छै? मुंह लाग खाइयो। ओ बाबू गो। हे, रोटी में की करब? पानि धए देब आ गुड़ि देब आ पी लेब। अरे, बीच बीच में कहियो ना कहलको भात खाय ला। कहियो कहियो नहि। नहि भात। ओ बाबू गो। देखी देखी देखी। देखियौ या। भात जे खेबी तऽ ठीक है तो बीमारी है नाम। अरे, एकेटा बेटा। कर दही ने, तू कह। कान्ना से ठीक हेतै कि ओकर समाधान करबी तब ठीक बच्चो हेतै? काना लगतै, चुप। दवाइ खा पड़तो टाइम टेबुल, बुझली? ठीक है जाई बीमारी। अहाँ आब जाले तला जीबै ने ताले तला रोटिए खाय पड़त, भात नहि। गझिंगा के चटनी तपका भात। यो रामायण पाठ पढ़ल होले, काने छै बेदरा ल बोले छै, ओहो कानते, टेंशन हेतै। धिया पुता जकाँ नहि कह। गो बेटा गो, नहि करू गो। अहाँ कानै छी तऽ ओ नहि कानतै। लिए, चुप, हम जो रोटिया पका के नेने ए, दियो भौजी, दियो रोटी, दियो खाय ले। रोटिये। ओहिना ई कहैत रहत। फेरो कहलको डॉक्टर आवे ले रे। हाँ, डॉक्टर फेरो कहलकै आबेला टाइम जाँच टेबुल दवाइ ले खाय ले। पड़तै टाइम टेबुल, तब ने देखबै जे कम भेलै कि बेसी। बेसी भए गेल छै। गे छोड़ा के निक से पढ़ाई आ गे हम ए, किछो मरवा। नहि हैत यहाँके, ठीक भए जाइ छै। ले चिनिया रायपुर बेमारी। जिला के टेंशन 15 किया दिन करै छी? 15 दिन पर फेर कहना छै आबै ले, जा 15 दिन। रोटी टा अथी खाउ ने, बुझली परहेज भैया? करू ने, किछो नहि हैत। 15 दिन पर फेर कंट्रोल हेतै, चेक करते उ नाना जी, हमरा सामान छै, हमर बेटा देखो ई कनियो टाके छै। अच्छा, हम एबै ने, हम नाना जेबै ने। ले, हम चल, रोटी पका के आ अथी चटनी करके देबो, तू ने नहीं आई। आ हाँ। भात नहि खाय से कहि दै छियौ, मन मर्जी नहि ले करियौ। ताले सुतू, हम जाइ छियै चटनी दूटा रोटी पका दै छियै। लिअ, दियौ भौजी, लाब कऽ दियौ रोटी, बुझलियै? आ नहि कानू, चुप। कानै छै झूठो के। ठीक भए जायत, ओ कोनो बड़का दुख नहि छियै। परहेज करै छै सब ठीक भए जाइ छै। आबै छी तुरन्ते। अगे कम जावड़ा न जाड़े ये गए कोला गेले गो बाबू गो। हैया लिअ, ओढ़। जाड़े जोड़ा लगे मुँह जाते लगे। ले, सुतू नीक से। जी। हाँ। रामलाल जी के घर कोना छै? ए, रामलाल भैया घर अपने के छियै? रामलाल भैया के? हमर साधु छी। ए, साढ़ू छियै? तब तऽ हमरो साढ़ुए भेलै, ओ भैया छियै हमर रामलाल। ए, कहलहुँ की जे छै, मतलब केना छै सरुआइन और सब कुशल हाँ, सब मंगल ठीक ने? छै, घरमे सब। सब कुछ ठीक छै? बाल बच्चा सब ठीक? हाँ, सब ठीक। ए, चलू चलू, देखा दै छी, चलू आउ। रामलाल भैया के तबियत कनि गड़बड़ छै, बुझलियै? हम अखनी ओकरे लग से एलियै, इएह घर छै रामलाल भैया। ठीक छै। हँ, गोहालीमे हेतै रामलाल भैया, तबियत गड़बड़ छै कनि ओकर। लिअ, हम चलै छी। मम्मी के मम्मी के बेटी आलो। मौसी के बेटी एला? हाँ। कहाँ रह? हवा। ए, खा दिया। कते दिन से नहि आयल छलै गो। गोर लगै छै खुशी। नीके रह, नीके रह गो। कते दिन भऽ गेल छलै तोरा देखला। सोचै सुनै छलियै तोरा चीनी बीमारी भए गेल छ। म के कहलकौ? लोग सब कहने छलै। हमरा नहि भेल छौ, मौसा के भेल छौ। साबुन के भेल छै? हाँ, हमरा नहि भेल छै। हम कहै छलियै तोरा भए गेल छौ अथी। बौआ, ताले पप्पा लग हम नहि ने जाइ छियौ। मौसी के तू एक लोटा पानि नेने या। मौसा कहाँ छ? या हम देखा दै छियौ, या या न न देखा दै छियौ। ओकरे नोरपन करैत करैत हमरा फुर्सत न होइए। बिछना देने छै 10 दिन से या देखी न। मौसा गोर लगै छियै। गो गुजरा गो बाबू गो। कथी भेल? कल कानै छ? उठू, के लए कानै छै? देखै छियै। कथी भेलो साहब? नहि कानू न। नमस्कार। नमस्कार। बैठू। नहि कानू, कथी भेल? गे सुगा गे। कानै छियै कथी ले? ना ना, ठीक भए जेतै। चुप न। गे चिनिया बेमारी। चीनी बीमारी तऽ सब कहै छै आइ काल्हि। ठीक भए जेतै, मुँह परहेज कर, रोटी और खा। टेंशन नहि लिअ। अखनी नॉर्मल सबके, हमरो बाबू के 10-12 बरस से शुगर छै। मुँह परहेज करके रहै छै, कुछो नहि होइ छै। रोटी खाय वाला पड़त। रोटी खाय भात ले कम करे मानबे नहि पड़त। करै छलै, कहै छलै भाते खाम, भाते खाम। नहि, रोटी तब आब खेबै तब रोटी खाय हेतै आब। लगलै। ए साड़ू, जहिया से जन्मलियै तहिया से कहियो न रोटी खेलियै। आब कथी लोक करबै कोनो तऽ आब? एकटा बात कहू तऽ कोनो दुख बीमारी होइ छै तबे ने तबे दवाइ दवाइ खाइ छै, हँ। नहि तऽ बिना दुख बीमारी के दवाइ नहि खाइ नहि छै। खाइ छै। मुँह परहेज करबै, ठीक भए जेतै। नहि कान टेंशन लै टेंशन वाला नहि नहि ला। छै। देखियौ तऽ कते दिन पर एलै, कन्हे टा के छलै तबे आयल छलै आ तकरा अगाड़ी मे कानै छै यहाँ। अपना बियाह में जे कोरक लगेल रहै घर में। सेहा छियै जमा। कथी ने उसी का नाम छ? हाँ। बैठू, खेत देलियै खाय पिए लए बच्चा। हाँ, ये लही के भेंट हम करे। भाग रहियै तोरे भेटै लए। हमरा कहै छलै तोरा भऽ गेल छौ चिनिया बेमारी, तऽ हम कहलियै नहि, हमरा नहि भेल छौ, मौसा के भेल छौ। कोइ कहने हेतै? देखै छी लटि गेलियै वाह। एहि बीमारी में बेसी टेंशन करै नहि होइ छै। टेंशन नहि लेब। यौ सालू, टेंशन करै छियै भए जाइ छै। एकटा छोड़ा जे कहै छै एकरा पढ़ा लिखा कऽ बड़का आदमी बनेबै, इहो जे छै इसकुल नहि जाइ छै। बेमन मागो कहियो कहियो जाइ छै। स्कूल नहि जाइ धिया पुता छी? छै जेतै की। जाइ छियै। पप्पा के टेंशन से अथी भए गेल छौ, टेंशन नहि दे। माय बाबू ठीक छौ? हाँ, ठीक छै। अच्छा, नहि कोनो बात। जाउ ने तऽ देबै धिया पुता खाय लए। जाउ सारू, खायब कनि। हमरा तऽ भोग भए गेल गो, भात आ देखी भोग। देखी देखी करै छै कनु। नहि भात कानू, नहि कानू। भात खाय खातिर एना करै छै। रस रस कंट्रोल हेतै ने तऽ भात खा सकै छियै। ले सुतू। सारू चेवली। हाँ। खाना पीना बढ़िया से खिया हम दिए। सब किछु ने ओकरा नीक से देबै। बढ़िया घर परिवार के लोग जिए गए। हमर कुल खुट के छी, हमर खानदान छी, तऽ हमरा था नहि छै, अहाँके था यऽ। और छोड़ी के जिया लगते तऽ एकटा कपड़ा दिए कोनो। ओते दिन पहिले तऽ कपड़ा नहि देबै ओकरा हमे। मौसा, नहि कहना, हम मम्मियो पप्पा के पठा देबो भेंट करे लए। ओकरे ठीक पठा बा। दिया बेटा के गमर अब की जी। देखी देखी नहि के कहना बात ना, बजै छै, टेंशन देखी नहि तऽ। ला। नहि कहना, मम्मी पप्पा के हम पठा देबो, कुछो नहि ई हेतौ। बीमारी कोनो बड़का बीमारी नहि छै छै? बड़का ठीक बीमारी, भऽ तू जेतै। रोटी ताहि खा, खातिर मुँह जे कते पर चिन्ता लै ठीक छै। जाओ खाए बेटा के मुँह से ले यहाँ सुतू। ये ले, ओ खेबो नहि करलक, सुतू। हमरा लग कनि अग्नि खाय के मन नहीं जो कनि काल में हमरा रोटी पका दे। अच्छा हेतै, दिअ बेरहटिया टाइममे दए दे। जा रही गए। ले खा दै छी, सुतू।